हमरा चैनलपर अहाँ सबके स्वागत यऽ। हमसब सुनैत रहै छियै सबके मुँहसँ। एखन गाँव गेल छलहुँ तऽ सुनै छलियै सब बजिते, ओकरा बेटाके बिआह नहि होइ छै, ओकरा बेटाके बिआह नहि होइ छै, ओकर बेटा कुमारे रहतै। भाय, किए ककर बेटा कुमार रहतै, ककर बेटाके बिआह हेतै, ककर बेटी कुमारि रहतै, ककरा बेटीके बिआह हेतै, से तोरा की जरूरी छौ? अहाँके लगमे जे अहाँके बेटी कुमारि रहत कि बेटा कुमारि रहत, तऽ जतेक अहाँके नहि चिन्ता रहत, ततेक आस पड़ोसके लोकके बेसी चिन्ता रहत जे ओकर बिआह नहि भेलै, ओकरा बिआह नहि केलकै। जहाँ अहाँ गाँव जायब तऽ पूछत, कहिआ करबै बेटाके बिआह, कहिआ करबै बेटीके बिआह? भाय, तोरा की काज छौ बिआह करबै कि नहि करबै? से तऽ हमर मामला छियै, हम बुझबै ने। तऽ एहन एहन लोकसभ, आस पड़ोसके लोकसभ अहाँके भेटत, परेशान अहाँके कऽ देत, बुझलियै ने? तऽ ई परेशान जे आदमी सब करै छै ने, तकरा सबके हम ई पूछै लए चाहै छियै जे अपन अपन चिन्ता करू, दोसरके चिन्ता नहि करियौ। अपन चिन्ता करू, नहि तऽ भगवानके नाम लिअ जे ओहिमे काज बनत। दोसरके एते चिन्ता करैके कोन काज यऽ? एहन एहन लोकसभ छै, बुझलियै ने? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, कनि लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयरो कऽ देबै।